और एक आदमी एकटा लाइक जरूर करब। नहीं कनिया नहीं तू काना, तू पागल छी रे, बीतला हवा बात सबके उखाड़ दै छी। देखी त कनिया काना लगले। कनिया तू चिंता नहीं आब कर, अब तोरा संग हम सब छी ने, तोरा जरूर न्याय मिलते। आ देख न अब ओकरा की की दशा होइ है, तू साफे चिंता नहीं कर। से बात तो बुझलिए मामा जे हमरा न्याय मिलबे करते, लेकिन बीतल बात सब हमरा याद आबैत रहे कखनो काले। ओकरा सबके हर दुख सुख में हम खार छलिए, लेकिन हमरा जे दुख पड़ले ना तो हमरा सब छोड़ देलके अकेला। दर दर के ठोकर खेने छी मामा, से दर्द केना बिसरि जेबै एते जल्दी। केना कहने छियै एते तऽ कनी है, चुपो ना, मन खराब भऽ जायत एते कनिटा। अहाँ नहीं करू टेंशन बौआ, चुपो। बौआ दुलारी। हाँ मामा। अब तू दोनों ननद हो जाए रह, हम अब जाइ छी घरे। होती मामा। आ मामा ई कहै छलखिन जे हम वकील से बातचीत करबै, तऽ बात केलखिन? वकील की सलाह विचार देलखिन, केना की करऽ पड़तै से बात तऽ कहने हेतनि ने हिनका? हाँ कनिया, हम वकील साहब से बात केलिए आ ओकरा पेपर से पर तैयारी कर रहल है। हाँ। आ अंगूठा छाप के जरूरी पड़ते ने तब तखनी हम तोरा बोला लेब। आ हम अखन तऽ आब बेरिया भऽ गेलै, घर जा रहल छी। आ काल्हि भिनसर है हम वकील से जाकर भेंट कऽ अबै छी। तोहर अधिकार जे है से तोरा मिलबे करतै, ताहि लए तू एक पाइ चिंता नहीं करी। ठीक है मामा। ला कनिया तऽ हम जाइ छी आब। आ कहलियै कि पैसा तैसा है कि नहि? है मामा तनिका मनिका घर खर्च। घर खर्च तऽ ना कर ले, एते पैसा तू राखि ले। नहीं मामा भऽ जेतै, नहीं चाही पैसा। राख न बुझे न, आशीर्वाद रुपये ले कनिया के दऽ दे। ले जाइ छी हम। हाँ तो मामा अच्छा से जइहा। ठीक है चल बौआ, राखू नहीं राखू। आउ कते रौदो भऽ गेल है ने। ये रुकू त। कथी भेल? आइए अहाँ के मन में कथी है? बम बम के लगत पहुना से खिया देलिए गा। हे हमरा ल मुंह सम्हार के बज बुझलिए, हम बम बम नहीं छी छोड़ दे, चाइरे घर में से मुंह रेंग देब अभी ते। हां ए उल्टे हमरा मारबे नहीं है, हमर घर वाला के उल्टे खीबै पीबै छै, दारू और पिया दै छै, कहै छै जो बहू के पीट है त हम अहाँ के छोड़ देब। अहाँ जे साई के थूरै छी लाते मुंह के, तखन हम अपन साई के लात में पीसे देब। अहाँ के की होइया? हमरा कुछो नहीं होया त अहाँ के मारे त हम ही सिखबै छी अहाँ घर वाला के। त के सिखबै है? खाय ला के दै छी अहाँ? ये खाय ला दै छी हमरा, जे जत भीख मांगले त हम देबै। अहाँ कथी कर लेबै? हम कहने छी दै ला खाय ला से दै छियै, खाय ला के ला देबै। धन दौलत है सो ओकरा नाम पर क दियौ, पैसा कौड़ी है सो दऽ दियौ बम बम के। कहले अहाँ के पहुना हैत ने तै दुआरे। देखियो मुँह सम्हारि के बाजू बुझलिए। आ बड़ छेद लगे है बना त अपना घर वाला के पकड़ के राखू, हमरा अकेला अबे है। आय आइयो भेटल छल त मांगे छल बोह मारलक खाइ ले दऽ दे। आय ई कोन फुटा जाए हमर, ई हमरा बेइज्जत करबे ला भिरल है, हमर इज्जत 25 टा माटी में मिलबे ला चाहे। मानू अहाँ ला मांग के जे है खाइ ले त अहाँ नहीं कह सकै छियै नहीं देबो हमरा जे नहीं खाइ ले, त कथी मुड़ में लड्डू रहिय? हे अहाँ जका दिल के हम पत्थर नहीं छी कि एको दाना एते मांगे के लागी त नहीं देबै, साई के नहीं खाइ देबै बुझलिए। एक नंबर के कसाई छी अहाँ, कसाई रे कोन फुटा। हम अपन साई के चाहे खियाब चाहे नहीं खियाब चाहे ओहने राखब, हमरा पर तोरा और कैले खिलाय पड़ल? ई नहीं करे है फ्रूटी, घर वाला के मारे है, बिजली के मारे, खाली एतबी कहे जाय छै। तू इएह फैसला करे पड़ै छै लागल। काम धंधा नहीं हो घरे तोरा कोनो कोर फुटा? काम धंधा है लेकिन तोहर चालि ढालि हो ना, व्यवहार हो तै पर बोलै छियौ बुझलिए। तोरा डेरे हो कर त हमरो के के होई कहल। या मतार बाप हो संस्कार सिखौने ने तोरा बड़ संस्कार सिखेने हो से सबके रे रे गे गे करिए। हां त कथी त कोर फुटा नहीं त अभी हमरा जे झट बे करबो करी बम बम के खाइ ले त देख गेला कैला जेबो तोरा ये बाबा ला नहीं तन बच्चर वाला। मामा ओ मामा। हां बम बम। मामा एनी कहां गेल रहलू? गेल छली कनी कनिया के भेंट करे ला। फेन तू गेल रहला हमरा घर वाली से भेंट करे? अरे वही कनिया के नहीं रो, बड़की कनिया के गेल छली भेंट करे ला। त मामा केना है बिजली कहां? आ कहलियो कोन काम से गेल रहलू भेंटे ओकरा जोरे? ओहि दिना नहीं गेल रही त कनिया कहने रहे कि अकेले रहे छी नहीं नीमन लगे से दुलारी के the जले, वह दुलारी के पहुंचाबे गेल छी। दुलारी चलि गेली घरे? हाँ। केना दुलारी बढ़िया से है ना? हाँ रो बहुत बढ़िया से है। कथी कहियो मामा, दुलारी तो हमरा देखे ना चाहत होते, कम दुख तकलीफ देली हम दुलारी के, हमरो दिया रहलो कतौ कहित। अरे कहला तो बहुते चीज कहल के, लेकिन आबू गप सब छोड़ ना, अगाड़ी अब केना नीमन होते से काम कर ना। भले कल अगाड़ी 100 रुपया हो तो दान। हाँ है ले। कहाँ खाए देलको तोर पुतहु आयो, झाड़ुए झाड़ुए मार के भगैलक। मारबे कर तो अखनी कुछो नहीं भेलौ, अखन बहुते चीज तोरा बाकी है। हजारी देखला तो 2 महीना हो गेल मामा कते। ठीक है ला घर जेबो। अदालतो वाला काम भ रहल है, आ अदालत में तोरो जा पड़तो, कैले तो वो तो तोरा गवाही दिए पड़तो जे ई हमर बड़की कन्या है। आ प्रेम से जे भय से तो तोहर छोटकी कन्या मानल को ने, तो जब प्रेम से नहीं मानल के तो आब तो अदालत जा ही पड़तो। आ फेन तू ने मुकरिया केहन बात बजै छै मामा, वही बड़कर्मिया पपियाही लागी हम मुकर जाए। वो अदालत में एकदम जोर जोर से कहबी कि बिजली हमर घर वाली है, एकर हक हिस्सा भेटे के चाही, बुझला? तू जेना कहबा ना तेना करती तोहर भगना। अच्छा एकटा बात कहता, तोहर मन हो जे कन्या के हम राखिए? एकदम हमर मन हो, हमर मन तो हबे जे बिजली काल्हि आबे चाहिए चलि आबे हमरा घर में। तो ठीक है, तू चाहे छी ना तो कन्या के हम समझा बुझा के जे है ने हम बात के मिला देबै। ठीक है तब जाइ छी हम। ला ठीक, जल्दी करिहा लेकिन। ठीक है। अब हम जाइ छियौ भरि पेट खाना खबो तब जबो घरे। खाना खाया दारू तारू नहीं पियाबे पाइ के? दारू के ढवाबे ने करिया, दारू पियाब चाहे मांस भात खबे आई। तब कहै छै कि भगवान के लीला अपरंपार है, आदमी भूखले उठे छै लेकिन भूखले सुते छै। कम दुख देली हम मामा के भगनी के दुलारी के, मामा के ढवा मंगली एके बेर में दे देलकै। अपन आदमी अपने होइ छै। सब बाहर दै छियै के लागि गेल छै। जा बौआ। हाँ भौजी ई लाउ त, के कहलक अहाँके काम करेला से कहू त। भौजी हम बाहर देली तऽ कथी भऽ गेलै? अहाँ काम कऽ के अबै छी थाकल रहै छियै, बाहरिए देली तऽ कथी भऽ गेलै? बौआ एतऽ हम अहाँके कहै छी, बैसू। कहू ने भौजी। से बात नहीं है बौआ, टोल पड़ोस के आदमी सब देखते तो कथी कहते? मौगी के काम धंधा करे में भीड़ पड़े छलै तो काम धंधा करे के लागी ननैद के लाबि लेलकै, बुझलियै? तै लागी हम अहाँके कहै छी कोनो जरूरी नहीं है अहाँके काम धंधा करे के, चुपचाप खाना खाउ आ बैसल रहू। हम कतौ से थाकि हारि के हम अपने करबै काम। भौजी दोसर के बात केना सुनै छियै? एक दिन अपना से भूखले रहबै तऽ की टोल पड़ोस के लोग सब खाय ला देत, पुछबो नहीं करत, कैला दोसर के बात नहीं सुनू। ये बौआ से बात हमहूँ बुझै छियै जे दोसर कोई नहीं देते खाय लागे, भूखलो रहबै तऽ नहीं एते पूछेला, लेकिन अपना सबके मुँह पर थोड़ी आबि कऽ कहत धोछियाही बेटी सब, पड़ोस में जाके लोग के निंदा करैत रहै छै, दोसर के बात करैत रहै, तै लागी कहै छी। हे भौजी ई बात सब छोड़ू, फोकटिया बात सब। आये भौजी अहाँ तऽ ओहि टोला रहै छलियै रूम लऽ के, आ इहाँ केना चलि एलियै, की भेल से? बौआ नहि बुझै छियै, समस्या पड़े है ने तऽ जते दुख तकलीफ रहै छै सब एके बाजी चलि आबै छै, चारू दरवाजा बंद भऽ जाइ छै। आ हम एहन पागल बनि गेल छलियै, कोठियो रहै तऽ घरपट्टी कहलकै बोलू हम अपने रहब घरमे, से रूम खाली कऽ दियौ, तऽ पोठिया रूम खाली कऽ देलकै, तऽ एहि जे चलि एलियै। आब जेहने रूम भेटलै इएह घर भेटलै तऽ रहऽ लगलियै इएह जब। आये भौजी आ ई घर सस्तो है। आये भौजी पठिया के कहाँ देखै छी हम? पठिया गेल है ओ अपना महतारी, ओकर महतारी के मन खराब है कि हॉस्पिटल में, तऽ अभी नहीं एतै। देखियौ भौजी तब कहै छै कि भगवान नीमन आदमी के देखी नहीं चाहै छै। एगो बात कहू भौजी? हाँ कहू। अहाँ एना रही पागल भऽ गेल तऽ पोठिया अहाँके बड मदद केलक। से तऽ सहिए बात है बौआ, पोठिया हमरा लागी बहुते केलकै, हर दुख सुख में खार रहे, आ टोला के आदमी सब तो ओकर नाम ले है जे एहन आदमी है। कथी कहै छी, काश हमरा पोठिए से बियाह भेल रहितियै ना तऽ नीके दिन दुनिया रहितियै। हमर कपार नसीब रहे फूटल, जो ओकर फूटा से हमर बियाह भऽ गेलै, जीवन बर्बाद भऽ गेलै। भौजी एगो बात कहू? हाँ कहू ना। कथी कहै छी? अभियो नहीं अहाँके कुछो भेल छै की? भैया के छोड़ दियौ आ पोठिया जोरे शादी कर लिअ, कैला कि अहाँ सब दिन के लागी खुश रहब एकरा जोरे। देखू बौआ हम एगो मिथिला के नारी छी, अपन संस्कार नहीं भूलल छी। विधना जे हमरा नसीब कपार में लिख देलकै आब जिंदगी भरि उहे रहते, हमरा जिंदगी में आब दोसर कोई नहीं आबि सके है आ नहि दोसर के हम स्वीकार कऽ सकै छी, भले हम अकेले जिंदगी काटि लेब। भौजी एहि दुआरे कहि देलिया कि कैला कि अहाँके दुख तकलीफ हमरा से देखल नहीं जाइत छै, आगा अहाँके विचारब। ई बात सब छोड़ू बौआ, अहूँ की से की बाजा लागै छै ने से बाते छोड़ू। हमरा बड़ी जोर से भूख लगल, चलू खाना खाइ छी। जाउ ने भौजी, हम खैने छी, अहाँ खा लेब। हाँ हम बुझै छी अहाँ कते खेलेबै, चलू हमरा जरा बैस कऽ खाइ। चलू आब। हाँ गे माय, बज न नहीं जाओ आवाज। कथी कहलियौ माय, पैसा लगा देलियौ, छोड़ा लिहा जाकऽ बैंक। हाँ नहीं गे माय, बड़ बढ़िया छै, तू बढ़िया। ले माय राख तऽ फोन। चलि अयला बौआ ढाना कऽ। कथी करते आदमी? हम कहै छी घर में जब भी अबै छी तभी अहाँ छुटबे करबे, मारही लागी तऽ घरे कई घड़ी निमन लगते, तेला बहरे अपन रहै छी घूमित हम। एहन चालि के ले अहाँ के, मान लू पैसा फ्री में अबै है, फरे है घर में तोड़ि लै छै दऽ दै छै। अहाँके खाइ लै देली हम पैसा तऽ अहाँ दारू कैला पिलियै कहू तऽ? हम कहै छी सब संपत्ति लेके छी अहाँ बैठल, हमरा ढौआ के जरूरी पड़तै तऽ कहाँ से लबे से न सोचाइए अहाँके कनिको। अहाँके तऽ हम भूखले तऽ नहि रखै छी घर में, खाइ लए तऽ दै छी। जब अहाँ खेबे करै छै भरि पेट तऽ अहाँ पैसा कथी करबै? आ हम अहाँके पैसा देने छली खाय धानै लए तऽ अहाँ केना कऽ दारू पी लेलियै? अहाँके टेंशन से पी लै छी दारू। एक दिन भेलै, 2 दिन भेलै, बेर बेर जे इतने लीला करबै आदमी के घर में तऽ आदमी कथी करतै? पीत खीस में दारू पीबे करतै। अहीं कहू तऽ अते पीत खीस अहाँके देह में भरल तऽ दारू के बोतल देखायल आ जहर माहुर नहीं देखायल, कतौ जाकऽ ठोकरो लऽ कऽ मरि जैती। ए पहले रहली हम अहाँके मीठ लगी, आब लागे लगली पीत, तै पर एहन बोली बोली छी। आब तऽ सब संपत्ति लेल हो गेल, तब तऽ इहे सोचबी कि मर्दबा केना मरि जाए। हाँ तऽ दोसर बियाह कऽ के सब संपत्ति बेच के गाँव से चलि जाए। हाँ तऽ सब चीज बुझते छियै तऽ बजै छियै कैले? तऽ इहे लीला जे मन में धैले ओ पाप न, तऽ भगवान माफ न करत अहाँके। भगवान कहने हमरा नहीं माफ करते, एकरा बड माफ करते। तोरा जकाँ पपियाहबा तऽ कोइ नहीं। कथी मन बुझाओ तोरा? हमरा गाँव में कोइ नहीं चिन्हे, कोइ नहीं हमर आदमी। आँय जाइ छी बिजली के गोर लगेले से कथी बेमारी धोले न हौ? बिजली तोरा से 1 से गुना बढ़िया आदमी, बुझली? तोरा पर तऽ विश्वासे करके हम पछताई छी। हम जे बिजली के बोली में रहती चलल तऽ ई दिन दशा हमरा न देखे पड़ी। हाँ हाँ सपना सजबै छै से बिजली के घर में आनि लू, ई सपना सपने रह जेतौ। एहि घर में नहीं जतौ ने ततै जो, एहि घर में नहीं। हम ओते न फुदकी छी अहाँ जी का, जे हमरा कपार में लिखल होतै उहे होतै। हम आब खाली भगवान पर भरोसा रखै छियै, बुझलियै? एहन बात न है कि धर्मत्मे छी, पापिये छी हम, लेकिन आब हम सब चीज बिसरि के भगवान के भक्ति भजन करै छियै। जे रास्ता देखतै भगवान वही पर चलबै, बुझलियै? रास्ता सस्ता छोड़, जो बाजार। हम कला जइयो बाजार कि जेबै अपने बाजार? ए आब टहल तू हमर नहीं करबी, सिखा दे गेलो लोक, और लोक के बात पर उड़ै छी तू। कोनो लोक नहीं काम देतो, हम ही देबो काम। तोरा से आब हमरा न लगती काम, बुझले? हम मरियो जबी ना तैयो तू हमरा सारा पे एगो लकड़ी भरे नहीं। हम देबे न करबो लकड़ी तऽ तू कला कहै छी लकड़ी ना चाहिए हमरा। तोरा तोपन काम तोपने कर, कला करी तोहर काम। हमर टहल करी छी जे तोहर टहल हम करबू के? तोहर टहल हम करियो रे? आइ रे कोर फुट्टा। तऽ जो अपने बाजार निकल, हमरा ला ज्यादा बात न कर, कहि दै छियौ। ए तोरा चर्बी मोटा गेलौ, चर्बी मोटा गेलौ ने तऽ हमरा चर्बी उतारलो होइ है। आ तू ओते फरफराइ छी ने, और तोरा बुते कुछो नहीं होय वाला। जेबो थाना में आ रिपोर्ट लिखेबो, कहबो हमर घर वाला है हमरा नहीं देख रेख करे, दिन रात मारे पीटे, तऽ रहबे सड़ैत जेल में। हम नहीं जेबो देखू ले ने। ओही डर से तो चुप रहै छियौ। हाथ तोहर ऊपर हो गेल, संपत्ति सब ले ले छै तै पर, बुझले? न तऽ 4 जुत्ता मारती वा कहिया घिसिया के रही तू बहरा कऽ देले तोरा। तोहर बाबुओ ने घिसिया बत सकतौ, तू तऽ एकर बेटा छीही। ठीक है, ज्यादा बात अभी हमरा न कर, कहि दै छियौ। ना मारबी रे? तोरा जोरे मुँहे लगनाइ बेकार है, बुझले? जो ना तऽ दुकान पर। कथी लेबही जे? 1 बोरा चाउर। ला। नहीं पैसा नहीं देबो से दारू पी लेब। कही है हमर घर वाली पठौलकै है, बोरा लऽ कऽ अबिहे तऽ हम पैसा दऽ अयबै। जो कोर फुट्टा नहीं तऽ तोरा सब हमरा कोन काम यऽ? एहने नौकर जकाँ खटेबै आ हमर कहाँ टहल नहीं करतै। बियाह कऽ के लौने छी मंगनी में, अभी तऽ जेबो ने पुलिस लग आ कहबो तऽ 4 डंटा मारतौ तऽ कुत्ता जकाँ अपने भू भू करबै। हमरा लग टेरी देखबै लग। आइयो एगो बात कहू तऽ, अहाँ जे एलियै तऽ कम से कम हमरा कहलियै। ये अहाँ पागल छियै? घरे भौजी सब रहियै, केना भेंट करै, केना कहू? नहीं देखियौ, हम भेंट करै ला नहीं कहै छियै। अहाँ जे जहिया मामा गाम से एलियै तऽ ओहि लए से हमरा मैसेजो कऽ देती ने कि हम आबै छी। यौ अहाँ केहन बात बजै छी, केना के मैसेज करू? आइ मोबाइल हमरा लग रहै छै से मामा लग रहियै? आइयो एगो बात कहू तऽ, तऽ मामा गाम से एलियै तऽ अहाँके मामा मोबाइल नहीं कीन देला? नहीं यौ, मामा कहीं कीन दै छै मोबाइल, तऽ हमही कहलियै बहुते खर्चा लागि जेतौ, छोड़ दह। कोन पागल छै, एकटा छोटको तऽ राखि लेती ने। तऽ मामा के एते खर्चा जे। अच्छा छोड़ू ई बात सब। आ कहली ग आयल छी तऽ कोन भौजी घरे रहै छियै, छोटकी घरे कि बड़? अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।